कथी कह के आउ कथी कह के आउ भूसा सौंसे उठा बाध हम बौआ गेलहुँ हँ आ चुप चुप कथी चुप बाद में बौआ आयल कहाना अहाँ जे हम कोनो फ्री छी अपना काम काज में लगल रहै छी तऽ- भूसा कसे छलियै भंगा में सबटा उ आब आ हम- पानि जाय तऽ तऽ हाँ। भूसा भिजतै कि नहि भिजतै ताहि दुआरे कहली समेट समान के राखि लै छी अहाँके तऽ कोनो मतलब यऽ नहि से कोनो मतलब यऽ नहि से कोनो काम काज पड़ल है कि नहि पड़ल है ओकरा कर लो अपना तो रहे ओनी ओनी घुमत मन तऽ ठुनका से ठोर फोड़ देबा भरि दिन हम थाकि गेलहुँ खोजैत खोजैत आ हमरे ठुनकाबै छी अते हवा बिहार भऽ कऽ किया हमरा खोजै छी कोन काम पड़ि गेल से कोन लाल पहाड़ दाइ के घर वाला आबै छै ओ अहाँके छोटका बहिन नहि अबै वाला या हँ गे दाइ गे दाइ केना दिन के बाद नींद टूटलै या साढ़े एक नंबर के है के भाग खेला करा लाल दाइ फोन केने छलै बौआ रौ बहनोइ जा रहल छौ अच्छा तना फोन हमरा केने छलै ओ तऽ ओकर व्यवस्थो करबै ने कथी व्यवस्था करबै जे होइ छै नीक नुकुत कथी नीक नुकुत करबै ये घर में कहाँ कुछ है या किछो नहि छै साग सब्जी मान रहे तऽ कथी हम करबै नीक नुकुत साग सब्जी से नहि हेतै तऽ कथी से नहि होतै उजरा जेतै खिया देबै साग सब्जी बाप रौ। कम से कम तरुआ पाँच रंग बुझै छी हम बुझै छी जे बहिनो सबके आबै के नाम सुनै है तऽ मर्दबा खुशी से कूदऽ लगै है चलू ने बहनोइ आबै वाला छै चलू ने जल्दी है कथी जाओ चलू ने हमरा फोन पर फोन करै छै पहुँचलै कि नहि ये पहुँचलै कथी तैयारी हम करबै ओतऽ जाकऽ चल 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 दैया गे गे मर्दबा पकड़ा तैयारी जाइ है। करैये के हाँ, तैयारी करे में टाइम लागै छै तू छोड़ू ना ये छोड़ू ना हमरा छोड़ू ना देखी आना अहाँ नहि जेबै तऽ चलू जल्दी दाई के दाई ये ये हवा बिहार किया भऽ गेल छियै और में सब सामान याद है कहाँ कथू है बस वएह साग सब्जी हरा वाला छै और कथी रहतै? सागे सब्जी है हाँ अहाँ जाओ मसाला तैयारी करो हाँ हम मुर्गा लऽ कऽ आबै छी अच्छा ठीक छै जाओ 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 ठीक छै हम जाइ छी गे दाई गे दाई ओते दिन के बाद पाहुन पर रखबै है नीक नीक बना के खिबा पड़तै जाइ छै सबटा तैयारियो करऽ पड़तै ओते दिन के बाद जे आबै छै अरे नदिया किनारे फरेला भंटा अरे नदिया किनारे फरेला भंटा ससुर जाए में हो ससुर जाए में लगतै अढ़ाई घंटा ससुर जाए में लगतै अढ़ाई घंटा ससुर जाए में लगतै अढ़ाई घंटा आ सासू ससुर से करबै टंटा अरे सासू ससुर से करबै टंटा ससुर जाए में लगतै अढ़ाई घंटा ससुर जाए में लगतै अढ़ाई घंटा हमरा तऽ टाइम बान्हल यऽ अढ़ाई घंटा सासुर जायमे लगबे करतै किएकि चढ़े चढ़े जेबै तऽ शॉर्टकटमे निकलि जेबै एना के हम घूमि के जैतहुँ तहन तऽ हमरा बहुत टाइम लागि जैते भरो दिन हमरा रस्ते पेड़ामे लागि जैते ताहिके चलते चाहलहुँ हम चढ़े चढ़े निकलि जाय निकलि जाय जाइ छी बहुत दिनके बाद एक तऽ सासुर जा रहल छी नचनी कल कलके दबाइ बेचैत बेचैत हमरा फुर्सते नहि मिले जे एक बेर घुमि आउ सासुरो लेकिन मनमे ठानि लेलहुँ कहलहुँ कि एहि बेर जाइ छी सासुर बढ़िआँ जकाँ रहब दू चारि दिन नोचनी कल कलके दबाइ तऽ रोज बेचब लेकिन सासुरमे जायब आरामसँ बैस के पाँच दिन मुर्गा भात खायब छै मुर्गाके बनेबै बहनो आ हम खूब खेबै तखन ओहि पर से एकदम मजासँ खेबै दुनू आदमी हाँ ई करैत खेबै खूब पहिने के लागै छलै कहै छलै कि मंगेबे नहि करत ओए तऽ अभी तऽ एक बेरमे कए गो ने मंगा के खिया देबू तोरा हँसी मजाक बुझै छी ओकरा तऽ तेल के बना देबै से खायमे लगतै मजा आतौ रान देबै नमहर नमहर पीस बना बना के देबै से दू चारि बेर कर मारतै तब मुँहमे अटतै तक झुमका नहीं पहिरब दरभंगा के मंगाई दिया आ तके झुमका नहीं पहिरब दरभंगा के मंगाई दिया ए सैया तोरी पैया परै छी टीक गढ़ाई दिया ए सैया तोरी पैया परै छी टीक गढ़ाई दिया आ मसाला उसला पिसा गेलै कनि मनि जे छलै हन से आ फट से लऽ कऽ अयथिन आ तब चटक से बना देबै हम बस रहि गेलै तऽ खाली प्याज प्याजके हम छील कऽ धाँइ धाँइ के काटि लै छी ओहोके आ तब भऽ जेतै फटाफट बना देबै ओहो ले मान जे अयथिन तऽ की कहतै खाना पीना सरोजनी आबि गेली गे दाइ गे दाइ गोर लगै छी गोर लगै छी अहाँ गोर लगबै धुर साले कही के आब जाके मन पड़लो हमर हमर। तोरी बहिनी गले मिल लिया नहीं गोर लागे जाता। गला कतऽ से मिलब? अहाँ नीचे तक रहि जाइ छी। रोबाई आइए नीचा तक रहिए चाहे ऊपर तक पहुँचिए। हाँ। लेकिन जगह तक तऽ पहुँच जाइ छियै। बिल्कुल नहीं, लिया बैठू। बैठू अतऽ। तोरी कहलियै। बाई। हाँ हाँ। बहिन नहि छोड़ै छल जे नहि आबै छलियै एको बेर, सरोजनी के याद नहि आबै छल? आँय। रो भाई की कहू, अहाँके ननैदे ने हमरा छोड़े छल तऽ की कहू। कहली पहिले पानि तानि पी, तकर बाद कुछो होते। अरे पानि पीबे करो, राखू। ओ हो हो हो, पानि केना पियब, मुँह में तऽ पहिले से पान चबा के आयल छी। उएह ना तऽ 8 रुपया जे बर्बाद केलिए ओनाहिते में फेंक दिए। ओ। कि ओकरा चबा के चिबा के तकर बाद फेंकल जेतै। एगो बात कहू? कहू ना। अगर एहि पान के दाम बढ़िया से वसूले के यऽ तऽ एक जगह चलि जाउ ने। कहाँ? जाउ ने, बहिन के एक बेर लेने आउ ने। तोरी बाई, हे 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 हे। कथी? हो बाई, केहन केहन बात बाजै छी अहाँ ये। सही तऽ कहै छी तऽ कथी? एगो बात तऽ पूछू? बढ़िया जकाँ। हाँ, की कहू? कहलहुँ की अइ? छै कि नहि कोहा में? कोहा में? हाँ। मतलब? ललना सब ये। ओ धुर जाओ, कतऽ से रहते? किया? अहाँके साला जी मत जगह तक पहुँचबे नहि करे तऽ कतऽ से होतै, कतऽ से होतै? एहिके मतलब मटकुरी में जरन नहि पड़लै से? अभी तक नहि। रो भाई, तऽ इएह दुआरे तऽ हम चलि एलहुँ। आब तऽ बढ़िआँ जकाँ जोड़नो दऽ देब आ दहियो के थमा जमि जायत। गे माय गे माय, धुर सर कहीं के। हट। रो भाई, एक नंबर के छी अहाँ ये। अहाँके जोड़न देला तऽ कते यऽ घर पे, कते यऽ, तऽ हमरा कथी के देब? हमरा आइ निकालि तऽ वएह देथिन। रो, सार साथ सार बुते कुछ हैत? कुछो नहीं हैत। किया नहि होतै? जरूर होतै। अरे जे चीज हुनका बुते नहीं हैत से चीज हमरा बुते भऽ जायत, उ चुटकी बजेला से अच्छा भऽ बैठू जायत। नीचा, पाहुन बनि कऽ बैठे या पिया छिलू। तोरी बात अही ला मुर्गा आनऽ लग गेल है अहाँके साथ। अरे तोरी के। हाँ। मतलब मुर्गा आने लग गेल छथुन? हाँ, वही के तैयारी करै छी। मसाला पीस लेलियै, प्याज लहसुन सब छिल कऽ काटि लै छियै आ लऽ कऽ अछि ने बना देबै आ नन्दोस जी के खिया देबै। भेलै ने? आँय। धूत तोरी के, अहाँ बेरी बेरी हमरा गाल किया अमैठ दै छी? किया दुखाय लगैया? आहाहाहा। दुखाय लगैया? ये आ इहे हम अमैठ देब तऽ कहबै हमरा अमैठ ए देलक। हाँ, सोचबो नहि करब, सोचबो नहि करब। आ किया ये? अनाहिते ये। आँय। आ ये सरोजनी के हम नहि अमटबै, हमरा सर ए कमल गलू। हाँ। हे लिअ। आबि गेलियै? हाँ। आइ गेलै। आइ मुर्गा लऽ कऽ चल गदिया, आइ जिंदा मुर्गा लऽ लेलियै। अहाँके मारऽ पड़त भैया। के गोर लगै छियै, गोर नीके लगै लगै छियै। ओह, ओह, अहाँ किया पछे से हमरा करै छी ओना? कथी करै छियै? आइ ये, लेकिन जिंदा मुर्गा लऽ कऽ चलि एलियै। जिंदा नीक होइ छै, मरलाहा लैमे कनि अथी लागै छै। तऽ कटतै एकरा के? हे, अहाँके बनबऽ पड़त। अरे हमरे दे पघरिया, हमरे हलाल कऽ देबै तुरत्ते। अच्छा। हँ, तहन तऽ बढ़िआँ बात छै। तब तऽ नीक बात यऽ। चलू ने तऽ, चलू। भैया। हँ। की और सब बढ़िआँ? हँ, बढ़िआँ छै। हे, कहलहुँ की, हँ। आहा, हे, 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 हे। वनिया, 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 ये पकड़ो ना, ये ये खींचू ना। आ, कहलहुँ भैया। हाँ। मुर्गा तऽ आइने लेलहुँ। अरे मुर्गा तब तक काटै छियै तब तक अहाँ जाउ एगो खमा नेने आउ। खाना तऽ अभी तऽ बंद छै यौ ई बिहार देखो, मे। दुनू नाटक करला शुरू करलकै, प्लान खोज लेलकै कि बढ़िया जकाँ नाटक होतै आइ, दुनू पी कऽ टल्ली भऽ जायब। आँय? अरे अखन तो ब्लैक से मिलते है कन, केहन बात करै छी? कतऽ बंद भेलै? आँय, चोरा नुका के लोक सब बेचबे करै तऽ आब की? अहाँके हम तारी आनि देब। दो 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 दो, तारी में मुड नहीं बने, साला के पेट भर जाए है तारी में। हाँ। लेकिन मुडे नहीं बनल। ऐसे बढ़िया हेतै गुड़की, देखियौ ने कतौ। हाँ, गुड़की नहीं तऽ गुड़की तऽ रेड रेड नहीं है, ललका वाला, ललके वाला ये। कतौ। हाँ, कतौ तऽ मिलते हेतै। अहाँके तऽ सबटा पता है, झूठो के हमरा आबैत हुए अहाँ कहै छियै नहि कतौ मिले है। अच्छा, खोजि लेबै हम, मिलतै तऽ। जाउ एगो नेने आउ, तब तक हम एकरा देखै छियै सिसोइ के। ठीक छै, बना कऽ राखब तऽ। हाँ हाँ हाँ। अच्छा जाउ, अहाँ जाउ। आ कहलियै अतिया कनि पहिले हमरा प्याज छिलाउ आ कटाउ, तकर बाद ओकरा कथू करैत रहब, गरम पानि कऽ देब तकर बाद। ठीक छै, ठीक छै। हाँ। आइए। की यै? भैया दिनो के भांगे खेने रहैया। किया? किया तऽ आँखि देखै छी चढ़ल। धुर जाउ, झूठो के नाम के लेल भांग खाइ, नाम के लेल खाइ है के बुझतियो भांग से कोनो फायदा है तब न। ओहो भांग खा के जे अबै है साँझ के। हाँ। टांग चेर के चारू सुत सुत रहे टांग चेर के। हां। कोनो कामो नहि होइत हेतै। आँय। कोनो ने वहाँ तऽ अहुँछिया काटि कऽ हम सुति रहै छी। तोरी बाय। हम्म। तऽ एते दिन हमरा बतेलहुँ। अहाँ जी के थोड़ी ना है जे हरदम लागल रहता है। तोरी के। आँय? छिलू अहाँ। बुझ। रुपया लेलहुँ हन आ झूठे अच्छा ले पानी पिया तऽ लिअ, पानी लिअ। नहीं। ओ भाई, पंखो सब नहि लगेने छियै। की कहै छी, अब हमर घर में तऽ ओते कमाई नहि छै जे पंखा सब लगा के रखिए। लेकिन टीवी लगा लेलहुँ। हाँ, टीवी तऽ छै। वाह। कियाकि सीरियल के बिना हम नहि रहि सकै छी, तें दुआरे। आ कखनो कखनो मन होइ है तऽ देख लै शटर छी। बॉक्स बॉक्स वाला है। हम्म। दिलवा ले गइल पियर की फराक वाली। अरे तोरी, ई की कर मुर्गा छै रे? आ रोड पर केना आ गेलै? आय तऽ एकरा घर पर लऽ जेबै, कोइ देखत नहि ने, आ कचैर कऽ खेबै। छोड़ ना, हट ना, हमरा काम वाह। काज है बहुत, खाना पीना बनावे के कनी या। काल बैसू ने। तोरा जरा लागम तो लगले रह जाब। मुर्गा से बनावे के या, ओकरा काटे खोटा के है के मसाला तसला से ओरिया के माय के ये के देख रे, मुर्गा कहाँ गेलै? बुझो के जाय के अंगना में छले मुर्गा, कहाँ है मुर्गा? कतौ? बाप रे, के माय के मारी मर्द बाजा पूछ दे, मार दे हमरा। मुर्गा कतौ नहीं देखा है, कतौ गेलै? बाप रे बाप, बाहर में मुर्गा नहीं के बाहर में नहीं। हे भगवान, की होते, की होते यार? हे मन सब बुझो तो चार चोरी के मार फिर हमरा मारते है, फिर मारते। खुद एक मुर्गा धोके गेली, वो नहीं संभाल ले तो की करू, की करू? मैं तो कुछ नहीं समझ में आवे है, की हम करू? गिदाय गिदाय। ए, के मार गेलौ ये? है की भेल? जा। दुर्जा। दुर्जा कतऽ आबि के बैसल है? की भेल ये? दुर्जा साला, अहाँ से बाते नहीं करे के, हमरा बाते नहीं करे। अहाँ से लग गेली बातचीत करे में, आ इधर मुर्गा कतऽ कहाँ भागि गेलै, कतऽ मुर्गा कहाँ भागि गेलै? हाँ। रो भाई, अगर अहाँ के मुर्गा तऽ अंगने में छलै ने ये? अंगने में चलै छै तऽ आ जखन हम अंगने में हेतै कतौ, देखियौ ना। कहाँ है? कतौ चौकी कतौ तऽ नहि छै। किया ये? चौकियो तोर में नहीं नहीं है। कतौ देखलिएगा, ये देखलिएगा, पता नहीं कुत्ता खा गेलै कि बिलाइ खा गेलै, से हमरा कुछ नहीं समझ में आबे कि कोई धोची सब उठा के लऽ के चलि गेलै, लऽ के चलि गेलै उठा के। अब धूप हम की तोरी के करियै? नहीं, अब नहीं है तऽ की करबै? हमरा बुझाइ कथी की बिलाइए करबै? तिलाइए खा गेल है। कथी बिलाइ खा गेलै? बिलाइ खा जाय हमरा तरह के कुछो रहते है ना, आवाज तो होते ना बिलाइ जे मारते तऽ। अच्छा छोड़ू, खैर छोड़ू। घरे में अरे छलियै, मुर्गा सुति नहीं गेलहुँ। अरे ये जरूरी नहीं है कि मुर्गे खेना जरूरी है। ये। हाँ? अरे दाल भात तरकारी तरुआ पापड़ सब बना गल, उहे हम खा लेब, हमरा मुर्गा नहीं जरूरी है। अहाँ तो बुझे जेबै, लेकिन हमर घर वाला पगला है, से नहीं बुझते, से नहीं बुझते वो। अरे भैया का हम समझा देबै ना। कथी समझा देबै अहाँ? समझा, छोड़ू, हटाओ। बनलै मुर्गा? हाँ? मुर्गा बनलै? कि दाइ के कहाँ मुर्गा बनलै, कहाँ बनलै मुर्गा? मुर्गा तऽ छैहे नहि। नहि छै? नहि, पता नहीं कतौ भागि गेलै कि अरे कुत्ता भाई, खा हमरो गेलै। बर्बाद कऽ दे, चारि सए के बुड़ि गेलै। कि दाइ, भैया, देखियौ बात हमरो बर्बाद कऽ दे। बात हम नहीं। गेलहुँ शौक से आनै ला किछो से बनल हेतै, से करब दुनू गोरा तो बिला गेलै की। ई तऽ हम की करियै? ओते कथी ला भौजी के दबा रहे नहि, पाइ मेहनत से कमाई नहि आबै छै यौ। यौ, छोड़ू ना। अहीं के लिए हमर से हूँ, बाबा। बातचीत में लागि गेलै गे। तोरे मन होइ छै मारि दौ। जा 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 जा। घिना ओन नहि तऽ घिना देलक। जो मारि दो, मारि दो हमरा। मारि दिअ तऽ कुछ मुर्गा घुरि कऽ मारि दिअ। तू रह नहि होइत एगो। जा, उहो जा, नहि जा। सम्हरै छोड़, देखियौ। ए, उहो नहि ए, सम्हरै ए, छै। भैया छोड़ू ना। बाप के आइ हुआ छोड़ू करै छी। मुर्गा की भेल बता दे मुर्गा? भैया हैं? तामस पीत मुर्गा केला की भेलै? भागि गेलै, हम अरे कथी करियै? तामस पीत केला भागि फेर गेलै। वापस चलि आयत। इहो ने सब रहि जा मुर्गा। यो भाई झाँपि के नहि भेलौ राखल। इहो हम किया नहीं के बीए भागि पता है भाई, एगो बात के रटने रहे ये नीति। बाप रे बाप, एहन ने बुझलू यौ। हमर घर वाली हाथे हैं। यौ, हम एतऽ एलहुँ, हमरा कथी तोरा बेइज्जती करै रांची छी में अहाँ? भर्ती कऽ देबौ तोरा रांची में, तू सब पागल भऽ गेलै। ओ हाँ, भाई, किया नहीं पागल? भैया मुर्गा गेल तू भागि गेलै। पागल। पागल छै मुर्गा भागि कथी गेलै। लए हमरा बजा के एतऽ बेइज्जती करबा रहल छी अहाँ? आँय, दुनू श्याम बाबू लड़ै छी, हमरा झूठो में एतऽ ठड़ा केने छी ना। ऐसे बढ़िया हमरा कहू तऽ हम चलि जाइ छी अपना गाँव। अहाँ बात नहि बुझै छियै, कते दिन पर एलियै हँ। हमर शौक छलै के दारू आ भाई के मुर्गा खायब। अच्छा। से नहि भेलै एकरा बुते सम्हारल। अरे छोड़ू ना, आब की करबै? मुर्गा आब भागि गेलै कि कुत्ता बिलाइ खा लेलकै, आब की भेलै नहि भेलै के देखलक हन? नहि भेलै मुर्गा तऽ की भऽ गेलै? आँय, मुर्गा खेनाइ जरूरी है? अरे दालि भात तरकारी तरुआ पापड़ बनबाउ। जे बनबाउ। जे इएह खा- मुर्गा छै से आ दालि भात तरुआ सब अंतर भऽ जाइ छै। छोड़ू ना, हमरा नसीबेमे नहि छलै तऽ की करबै अहाँ? आँय, अपना भरि तऽ अहाँ बड़ मेहनत केलहुँ, लेकिन नहि सफल भेल हमरा। छोड़ू। जा बनाइ भेलै खाना। दालि भात कहियो दालि बना भात आ अथी सब पर के तरुआ सब। हाँ हाँ, तरुआ भात पापड़ सब चलते बढ़िया से। ठीक छै। जाओ। बना दै छी। कनी सलाद लाओ ताले हम दारू पी ले छी। सलाद लाओ। बना देब। साला साहब। हाँ हाँ। बहुत दिन के बाद अपना सब एक साथ बैस के पी रहल छी। सहिए ने कहै छै, बहुत दिन भऽ गेल छै। हमरो जमाना शौक- भऽ गेल छलै। हमरो शौक छलै कहिया आयत से पियाब। धो तोरी महाराज ने तऽ कहियो ने कनिया के सलादो सब पहुँचे। कनी सलाद देब। घिचेबे ने करे। अच्छा लऽ कऽ आबै छी। जब देखो तऽ परेशान कर अपन रहै। लिअ। सरोजनी जी। शुरू भऽ गेलै, आब शुरू भऽ लेबै। गेलै। अहीं लू, नहि तऽ कहू तऽ फोन कऽ के बोला दै छी अहाँके बहिन के। ये, वही- हमरा काम है पियो, अहाँ हमरा तरुआ तोड़े के या काटि के थोड़ा रख लिहन। माय गे माय, केम्हर केम्हर करू, ई मर्दवा तऽ हमरा बजा के खा जाइ है, बजा कऽ। दालि भात तरुआ तरकारी सब दऽ देबै, खिया देबै तऽ कनि भऽ जेतै नीक जकाँ, तब मर्दा बुझतै कि हँ केलकै हन। नहि तऽ कहतै बाप रो बा, हमर बहिनो के कुछो नहि खियाबै है, कुछो नहि, हमरे पर कुत्ते चढ़ चढ़ हाथ। ये तरुआ लेने आओ। खाना लगा दियो ना। आ, रुक रुक रुक, पहले लो लिया तरुआ, खाओ खाओ। बाप के अलुआ खाउ तलुआ। अहाँ तऽ के कते शौक से मंगेने छलहुँ मुर्गा, से दुनू गोरा खैतू। तू तो हम जान बुझ के भगा देलिए, कहले खोल देले भाग जोइले सा। दूध अब गलती भ गेलै त भ गेलै ना। भऽ गेलै। अरे जे भऽ गेलै, जे बीत गेलै, बात बीत गेलै, ओहि बात के घोर घोर के यहाँ लेकिन जे बात है यौ। भूलल नहि जाइ छै। यौ। नंदोस जी जल्दी खत्म करू, खाना लगाबै छी, ठीक है ना? हाँ लाल। जल्दी खत्म करू। दिया। हाँ हम कमे पानि लिया ना, पटिया लिए पैक मारू अहाँ। देखै छ कते मेहनत से दालि भात तरुआ तरकारी बनेलियै या, आ दुनू के दुनू लागल छै पिए में खाली, तऽ से नहि होइतै? आब खेनाइए बिसरि जेतै। खेनाइ गेदाय गेदाय नीक नीक खेत तैला होय नहीं है क्या? पिए ला जब बैठ जाय है तो छोरा के नाम नहीं ले है के, छोरा के नाम नहीं ले है। अरे भैया। ये सुनू ना, कहले खाना परस दिया आइए। भैया। खाना परस दो। अच्छा आइए, कहलु खाना परस दिया। भैया, भौजी पूछ रहे हैं खाना परस देला। भाग। हाँ नीचे जा जा लो भैया, बेसी चढ़ गेलै की? है बोल नहीं सकता है। जा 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 जा। बुझक बुझक लोग हम मर्दबा के चढ़ गेलै, फेरो चढ़ गेलै। देखे जा, देखे जा। ए भैया। आइए। गई माँ, गई माँ, ये ये मेहमान की केली अहाँ? अपनो पी ले, ओकरा पिया देलियै, चढ़ गेलै ने आब। आँय भौजी न प्यासी न। कहला होते पी ले गई, ये कहला होते पी लिए अहाँ। यो। चढ़ लगलियै, कहै छै बच्चा के नहीं पी, दारू तारू नहीं पी, पिया पी ले है क्या? उठो, अब उठो, खाना निकाल के। देखियो देखियो, देख लिए कनिया? यो भैया। देखै छी केना यो केना दाँत नाटक बेसी भऽ गेलै की? ओह। आइए। होश में रहू ना, हमरो बेइज्जती कराबा है तो। यो अरे बहिनी भाई। गई म्या गई। लो भैया। म्या गई म्या, फेर केलकै नाटक, कते मेहनत से कौन खाना बोलता है? बुझा। बाप तलुआ बोलता है कोई? अरे कोई नहीं बचते। हे भगवान, हे भगवान। सुनू ना, की हमरा सोचलियै? बेइज्जती की भेल? की सोचने छलियै अरे कि तरुआ और बड़ी हमको मछली आप हमर बुला घर के हमको मार दिया। बुझा। हमको बुझा, तोरी बहिनी भाई भैया। दारू नहीं आनलकै, हमरा ई देलकै पिए ले। अपने पी लेलकै आ अपने कहै कन हमरा दारू पिला के मार दिया है। अहीं पियलियै और के? अहाँ कहाँ कहाँ पी छलै पहिले? ई अहाँ जखन से एलियै तखन से पिए लागल, दुनू कोइ बैठल रहै, पिया देलियै बेसी कनवा। देखियौ नाटक करै है। अरे माथा हमर भुका के छोड़ दै छै सब। हम पहिले आने के लिए सब दिन तो हम पिए नहीं छी, वो साल भर 6 महीना के बाद आबै छी सासुर। भाई, भैया उठो ना। साथे कनि बैस के पी छी। कहे उठो ना, ये उठो ना। वाह, हम नहीं चिनते हैं को। वाह। देखियौ देखियौ, बुझलियै? आँय, केहन भेलै? बता भऽ गेल। अब तऽ हम खाना बता पीना भऽ भऽ गेल। अते खाना पीना बनले, सब झाड़ के झाड़ रहि गेलै ना। अब रहते ओने आ ई मर्दवा नाटक करते आब, ओ नहीं तो हमर माथा खराब है। चूल्ही बैठल बैठल, गर्मी में बैठल बैठल जाइ छी हम आराम करला। जा रह दियो, जे करे से करे दियो। ए, कथी कहै? कम से कम तऽ उठा के चौकी पर धऽ दियौ। कत रह दियो नहीं के पत्थर गिरो, कुछ रह दियो, रह देबै। बुझा, सरोजनियो जी गुस्सा भऽ कऽ अपन चलि गेलै घर। अब एकरा की करी यौ भैया कम से कम चौकी पर भाग बंधु भाग भागे तोरी बहिनी है साला नहीं जान कथी ला एते पी लै छ नहीं जब पचे त कथी ला पी लै छ आ आ पिया के भाग के कि नहीं भाग के मालूम बुझ देसी दे के मार को मार दिए प्यार से ओ भगवान ई सार गेल आब गेल ई आब बेहोश भऽ गेल आब एकरा अपना होशमे तऽ है नहि से उठतै आब ई तऽ गेल केना करै छी सरोजनी जी रुसिके घर गेल छथिन जाइ छी ओकरे साथे कनि गप सड़क्का हेतै गेदाय गेदाय मरि सरे लोग गर्मीमे कतेक गर्मी छै कतेक गर्मी छै खेतमे भूसा उठबै छलियै से मन मनसा उठा पुठा के लै लग चल बलू हमर बहिनो अभी खाना पीना बना दही अलियै कहलियै नीक निकुत बना दै छी पाहुन अबै छै खेतै पीतै अपन आरामसँ रहतै लेकिन पाहुन अयलै तऽ की केलकै दुनू मिल कऽ पी लेलकै आ फूल टल्ली भऽ गेलै आ दुनूके दुनू नाटक करि रहल है दुनूके दुनू नाटक करि रहल है एतेक गर्मीमे मरि मरि कऽ खाना हम बनेलहुँ आ से दुनू धैले रहि गेलै दुनूके दुनू नाटक करि रहल है करऽ दियौ करऽ दियौ हम तऽ बना देलियै खेलकै तैयो नहि खेलकै तैयो के होतै मरतै ओनाहितो गर्मीमे मरि रहल छी हम गर्मीके मारे भाजी गे दाइ गे दाइ गे माय गे हाय हाय अहाँ की करै छी ये घरमे ये हाय हाय की बात ओ हमर घरवला कहाँ छथुन आँय अरे भैया तऽ एकदम टूल भऽ के सुति रहल सुति रहलै ए मरऽ दियौ मरऽ दियौ ओकरा ओहे मरि जेतै हम कुछो कहबो नहि देखियौ अहूँ खैने पीने छी जाउ अहूँ जाकऽ सुति रहू सुति रहू जाकऽ खैने पीने छी हमरा से दूर रहू कनी धोरो भाई मेहमान भऽ कऽ हम बाहर मे सुतै लए जाउ जतऽ सरोजनी बाहर रहतै में बाहर में नहीं सुतबै तऽ कतऽ सुतबै हमरा गोदी में सुतबै किया जाओ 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 सुतबै बाहर में जाओ ना खैने पीने छी कतौ से कतौ मन बहि जेतै अहाँके हैं हमरा एहन मजाक नहि नीक लगे कहि दै छी हटो भूत तोरी के है आराम कर दिया ना गदिया गए हे छोड़ू हमरा छोड़ नहीं छोड़ू ना ये पागल तागल भगल के खैने पीने है के केना आबै सुतै ले हमरा लगाए उठू जा अपने ओतऽ बाहर अरे आइ मूड बनल छै मूड बनल छै तऽ आइ बुझियौ ए हंसी मजाक कर छै एकर मतलब कुछ गलत नहीं समझ बुझली ना नहीं तो हे जा ना तो बाहर जा हट हट हमरा जाय दे बढ़िया तो सुन ना देखियो कह दे छै हमरा छोड़ दियो बहुत तोरी के छोड़ दियो हमर हाथ ओ। गई म्या गई छोड़ तखन सब कहै छै तऽ कथी लगे कथी लगे ये आई कथी लगे आय हम बड़ खराब छी बड़ खराब छी हम बड़ खराब छियै पकड़ो आबै आ खैने पीने होश में नहीं हाके आ हमरा ला सुते ला आबै हाके निकल बाहर जा रसा हमरा पर हाथ उठेलियै हां उठा लिए की करबै हमरा पर हां उठेबै नहीं तऽ कथी करबै है ये घर का मेहमान है मेहमान मेहमान छी तऽ मेहमान जी का रहू घर वाला बने के कोशिश नहीं करू होश में रहिए अहाँ होश क्या में रहू। समझते हैं है कथी हम पी खा लिया हम बहुत बुरा हो गए नहीं बड़ नीक छियै बड़ नीक काम करै छलियै पकड़ धकरै छलियै बड़ नीक काम करै छलियै ना है, सरोजनी लगते हैं इसीलिए पकड़ते थे और करते थे मजाक करते हैं सरोजनी नहीं छी। तो हम नहीं करते सरोजनी छी घर वाली नहीं जहाँ के ओने पकड़ दू हम जा निकल बाहर है। जा हट हट जाओ हमर है, क्या समझ क्या समझते हैं है, कह दे छी हमरा से समझिए हम भी हाथ उठा सकते हमरा हैं से हट के रहू हाथ उठा सकते हट हैं के रहू हमरा से कह दे छी कौन कर लेगा निकलू जा बाहर कर क्या कर लेगा क्या कर लेगा आप? कथी क्या करबै क्या समझते हैं आप कथी समझै छियै अहाँ अपना आपके बड़ नीक समझै छियै मेहमान छी तऽ कुछो कऽ लेबै यै जत मन तत छू लेबै हंसी मजाक होय मुंह कान से हंसी मजाक होय के देह से छुआ छुए कऽ के नहि है क्या समझ रखे हैं आप कथी? सबटा तोड़ फोड़ के सब ए, तोड़ फोड़ देंगे हम सब तोड़ फोड़ देंगे कथी है, हंस दूर भगा हो अरे दूर भाग क्या पूछते हैं क्या पूछते हैं नाटक ना करू जाओ अपना घर पर नाटक करोगे जाओ अपना है। घर हटो है, बंदोई बहुत हे, हल्ला करते हैं हमको पिया के के वाला रे ये द्वार पिया के हमको ए बड़का भैया आज श्रेष्ठ आदमी है इसीलिए हम छोड़ रहे हैं जाओ बड़का साला है देखिए, इसीलिए भाई, छोड़ तो रहे हैं बंदोई थे हम छोड़ रहे नहीं हैं तो हम आपको बहु क्या खनते हम क्या कर देते हैं आपको ताकत है हमरा को कितना करना से देखिए बुझियौ अहाँ के पिया देला दारू आ बेहोश कर देला अब यहाँ के फायदा उठबै छल मेहमान जाके हमरा लग सुति रहल छल ग फाड़ देंगे देखते हैं अरे पूछते हैं आपको है, क्या पूछते हैं हमको मारियो छोड़ दे हमको जते बुझे मान न कर सते है, मन पकड़ जाए हमको फाड़िएगा बेसी बचिए नहीं हे? बेसी बचिए नहीं आपको बच सकते हैं छोड़ मार देंगे हम। आपके बहु आइए हमको ना, आइए ना आपके बहु है आइए ना। पहले समझो आप बात आपके बहु हमको गए चटकन मार बैठा चटकन मार बैठा गलती करिएगा तो मारबे करेगा ये मारबे किया नहीं ओकरा हम पकड़ न दिए सुत दिए अपना और बाबा चप्पल लऽ के बेटे पिटता। कथी हम ओकर बाउ छियै जे सुत दिए अहाँके? हाँ? ठीक है, ठीक है, तो आप दोनों रिश्ता तोड़ लीजिए हमसे। हाँ, तोड़ लीजिए। रिश्ता तोड़ लीजिए। जाइए, जाइए, भागिए। सागा बाती बंद हो गया है। भागिए। सागा बाती बंद हो गया। हाँ, जाओ आज ना। तारीख से हम नहीं आएंगे। भाई घुर के नहीं आब, जाओ ना, घुर के नहीं आब, जाओ ना लसा। अरे थूक फेंकते हैं गेट पे, थूक फेंकते हम दोबारा आएंगे नहीं। ये? नहीं आएंगे आप, नहीं आएंगे, जा रहे हैं। क्या समझ लिया है? हैं? हमको थप्पड़ मार देगा ससुराल में। 8 तारीख के बाद आए तो तकर बाद हमको अरे काम। बर्दाश्त नहीं जरा हल्ला के बाहर रोड पे करब, जाओ ना। हैं, जा रहे हैं, जा रहे हैं, एक बार तकबो नहीं करेंगे। के नहीं आके भाग की। बुझे तो सब्सक्राइबर बाबू अपने से है, ससुराल में आता है तो सरोजनी से मजाक नहीं करेंगे। है अभी कहे तो एक रात सरोजनी के पकड़ के लिए हमको थोपी बैठा दिया है। ऐसा होना चाहिए? ऐसा किन्नों नहीं होना चाहिए। क्या समझ लेकर रखा है ये ससुराल के लोग सब? है हम निहंगरा है, निहंगरा। अरे उस शुक्र मनाइए कि हम बहुते दिन के बाद आए थे, इसीलिए हम पी खा लिए, नहीं तो हम पीवो नहीं करते। क्या करेंगे, कहीं हमरो से गलती हो गया, डर पकड़ लिए थे ना, इसीलिए मार बैठा।